जाओ आ जाओ मेरे पास आओ, आ जाओ बीजू, आ जाओ ना, आ जाओ आ जाओ आ जाओ। हाँ आ जा, आ मम्मा के पास। आ जा आ जा आ जा आ जा आ जा आ यहाँ देखो ना, देखो ना इधर, इधर देखो ना, इधर इधर देखो ना, मम्मा को देखो, मम्मा को, मम्मा को। ए पूछो, आ जा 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 आ जल्दी से।